सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब नमस्कार, हम खइयौ हीरा झा। बनबियौ अहाँ सबके आइ अपन मिथिलाक चैनल में कोबी के पकवान। सब फूलकोबी के खीर खइयौ बनेनाइ देखा रहल छी। चावल के बनबियौ खीर तऽ बहुत खेने हैब, बहुत मिथिलाक बनेने हैब, लेकिन अहाँके नया चीज हम देखा रहल छी कोबी के पकवान। खीर। अहाँके बहुत बढ़िया लागत, बहुत टेस्टी लागत। तहन अहाँ आब देखियौ कोबी के खीर केना बनायल जाय। ओहि लए अहाँके कोबी लेबऽ पड़त, फूलकोबी छै, चीनी लेबऽ पड़त, दूध लेबऽ पड़त आ कद्दूकस चाही अहाँके। आ अहाँके काजू किशमिश सब अछि से सब अहाँ दऽ दियौ। पिस्ता बादाम अछि, काजू किशमिश ई सब जे सब अछि से दऽ दियौ। हल्का इलायची दऽ दियौ, सब चीज दऽ दियौ। तऽ ई अहाँके कोबी अछि। कोबीके अहाँ कद्दूकस पर ओकरा कद्दूकस कऽ दियौ। ई अहाँके कोबी बनि गेल। अहाँके कद्दूकस कऽ देलियै तऽ कोबी अहाँके खूब बढ़िआँसँ घसा गेल, सुन्दर बनि गेल। आब अहाँ एकरा ठीक छै दूध अहाँके जे अछि, ई अहाँके दूध है। दूधके अहाँ खूब खौला लिअ बढ़िआँसँ, खूब बढ़िआँसँ दूध अहाँके खौल जायत। आब अहाँके दूध पूरा खौल गेल अछि। खौललाके बाद अहाँके कोबी जे अछि ओ घसल वला, ओ कोबी अहाँ ओहिमे दऽ दियौ दूधमे। कोबी दऽ देलियै। कोबी देलाके बाद अहाँ ओकरा खूब बढ़िआँसँ मिला दियौ, खूब बढ़िआँसँ सिद्ध हुअ दियौ बढ़िआँसँ। अहाँके बनि रहल है खीर, अहाँके तैयार भऽ रहल है। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान। आब ई अहाँके कोबी बढ़िआँसँ खौल गेल, गढ़ा गेल दूध। दूध गढ़ा गेल, तकर बाद अहाँके जे चीनी अछि ओ चीनी अहाँके जते मीठ खायके अछि ओहिसँ अहाँ अपन दऽ दियौ। बेसी मीठ खायके तऽ बेसी चीनी दियौ, कम मीठ खायके तऽ कम चीनी दियौ, ओहि हिसाबसँ दऽ देलियै। तकर बाद अहाँके पिस्ता बादाम छलए ओ अहाँ काटि लिअ, मेही मेही काटि कऽ देखियौ, ओ सेहो दऽ दियौ। इलायची सब दऽ दियौ, इलायची, काजू, किशमिश, नारियल, अहाँके जते चीज अछि मोन से सब दऽ दियौ। अगर नहि किछु अछि तऽ कोनो बात नहि, अहाँ दूधमे खाली चीनी दऽ कऽ अहाँ कोबीके खीर बना लिअ, बहुत बढ़िआँ बनत। आब अहाँके तैयार भऽ रहल अछि कोबीके खीर। तऽ आब अहाँके कोबीके खीर तैयार भऽ गेल। कोबीके खीर बहुत नीक लागत। फूल कोबीके खीर अछि। अहाँ सब सब गोटा बनायब, खायब, सीखब, देखब। हमर चैनलके लाइक करब। हँ, जँ ई खीर अहाँके बहुत बढ़िआँ लागत तऽ हमर चैनलके लाइक करब आ कमेंट द्वारा हमरा बतायब जे केहन लागल अहाँके। मिथिलाक खान पान। सबसँ सुन्दर हमर अछि मिथिलाक खान पान। सब खइयौ बनबियौ मिथिलाक पकवान।